नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी। आजुक जे खबर अछि से अवैध खननसँ जुड़ल ई खबर सामने आयल अछि। भूतही बलान नदीमे अवैध खनन करैत 7टा ट्रैक्टर एवं 1टा जेसीबी जब्त, जखनकि 1टा युवक गिरफ्तार भेल अछि। मधेपुर के सीओ एवं भेजा थानाध्यक्ष संयुक्त रूपसँ ई कार्रवाई कयलनि। प्रखंड के भेजा थाना के खोजरी ढलान कोसी पश्चिमी तटबंध के निकट के ई घटना अछि। सब ट्रैक्टर पर बालू एवं माटि लादल अछि। 5टा अन्य बालू लदल जब्त ट्रैक्टर के फाइन के लेल खनन विभाग के प्रतिवेदन समर्पित कयल गेल अछि। भूतहीवाला नदी में खोजरी ढलान के निकट चोरी छिपे अवैध रूप से बालू एवं माटिक खनन करैत एकटा युवक पुलिस के हत्था चढ़ि गेल, जखन कि पुलिस नदी से बालू एवं मिट्टी लदल 7टा ट्रैक्टर, 1टा जेसीबी, 2टा पेलोडर जब्त कयलनि। ई कार्रवाई भेजा थाना के खोजरी ढलान आ कोसी पश्चिमी तटबंध के निकट भूतहीवाला नदी में शुक्रदिन साँझ में मधेपुर सीओ पंकज कुमार सिंह तथा भेजा थानाध्यक्ष मनोज कुमार संयुक्त रूप से कयलनि। हालांकि पदाधिकारी के संग पुलिस के अवैध देख वाहन के चालक गाड़ी छोड़ के फरार हो गेल, जखन कि अवैध खनन कार्य में संलिप्त एकटा युवक के मौका पर से हिरासत में लऽ लेल गेल अछि। गिरफ्तार युवक भेजा थाना के टेगराहा गाम के जयराम यादव के पुत्र नीरज कुमार 23 वर्षीय बतायल गेल अछि, जखन कि खनन स्थल से 1टा जेसीबी, 2टा पेलोडर और 7 ट्रैक्टर जब्त कयल गेल अछि। जब्त ट्रैक्टर पर बालू और माटि लादल छल। अवैध खनन के मामला के लए के सीओ पंकज कुमार सिंह शुक्रदिन साँझ में भेजा थाना में एफआईआर दर्ज कर लेलनि, जाहिमे धरायल टेंगराहा गाम के युवक नीरज कुमार के अलावे जब्त सब वाहन के अज्ञात मालिक एवं अज्ञात चालक के आरोपी बनायल गेल अछि। Bihar mineral concession prevention of illegal mining transportation storage rule 2019 तथा 15 इन्वायरमेंट प्रोटेक्शन एक्ट 1986 सहित अन्य धारा में एफआईआर दर्ज करायल गेल अछि। भेजा थानाध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे छापामारी के अभियान के दौरान भेजा हाट चौक सहित आसपास के स्थान से 5टा अन्य ट्रैक्टर के जब्त कयल गेल अछि, जाहि ट्रैक्टर पर देसी बालू के ढुलाई कयल जा रहल छल। जब्त एहि 5 ट्रैक्टर के प्रतिवेदन जिला खनन निरीक्षक मधुबनी के पास दंडात्मक कार्रवाई के लेल भेज देल गेल अछि। छापामारी दल में सीओ पंकज कुमार सिंह एवं एसएचओ के अलावे एएसआई अरविंद कुमार तिवारी, एएसआई मिथिलेश पासवान सहित अन्य सशस्त्र पुलिस बल शामिल छलाह। थानाध्यक्ष कहलनि जे अवैध रूप से खनन करबे के मामला में गिरफ्तार नीरज कुमार के न्यायिक हिरासत में शनि दिन भेज देल गेल अछि। अलबत्ता जे भी हुए, अवैध खनन के लए प्रशासन द्वारा कयल गेल एहि पैघ कार्रवाई के बाद प्रखंड क्षेत्र में मिट्टी और बालू के अवैध कारोबार करे वाला के बीच हड़कंप मचल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित आयब अपने सबक समक्ष क्षेत्र किछु नव जानकारी के संग, क्षेत्र किछु नव खबर के संग। तावत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन तक चैनल के सब्सक्राइब नहीं केने होई तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तो वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तो कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।